ई चुनालाल बुढ़वा के घर छियै। एकरा तऽ आसानी तरीका से ठोकि लेबै। काका हो, काका छहन घर में? हाँ, के छै रौ? हमर रामलाल। हाँ, की बात, की बात? भैंस आनलियै ये राति में, 10 डिब्बा के लगै छै। काल्हि चौरचन छै, लेबह कि नहि दूध? भैंस आनली या? हाँ। अरे चौरचन में केकरा दूध नहीं चाहिए? आ भैंस तू कहिया आनि लेलही रे राति? राति, हाँ, राति में कमलाबाड़ी से। कमला एरो सपना तऽ नहि ने देखै छी। बाबा। कह कह कह, कथी कहै छै? पैसा लावा ना। ए पैसा पहिले दूध देबही तब ने पैसा देबो रौ। तोरे खाली भैंसी छौ? जा। हैं? नहीं ले जा। जो, जो, एडवांस ले लेबो। बुकिंग छै हमरा ला, कहै छै ओहिमे से छाँटि छुटि कऽ दए देबो तऽ। नहीं नहीं नहीं, हम जितना चौरचन रहे छै तेजना केहन लोटा लगा बोअल फुरैत रहै छौ। तोरे एहिठाम बोआइत रहै छियौ रौ। नहि। आँय? तैयो बोअत रहै छै ने। खबर तोरा दए देलियै जे जे छै से काका लेतै, ताहि दुआरे पैसा लाबो ना। देखी बौआ, दूध तऽ लेबो लेकिन पैसा दूध लेबा अथी जब लऽ लेबो ताहिके बाद देबो पैसा, कहि दै छियौ। हाँ। हाँ तऽ जा, तोर तऽ नम्बरे में रहि जेबो। जो जो जो, हमरा तू ही नहीं छै दूध बैला, दोसरो नहीं। छै। नहीं नहीं, कोनो बात, ले जा, ठीके छै। ले जा। जा कहीं के। तोरा रौ। लोटा लगा बोए पड़ता। सुन ना, सुन ना, तऽ कह ना। कैला पैसा बाद में लेबही तब हेतौ ने? हाँ, पैसा गन के जे भैंस आनने छै ओहे ना। या ठीके, सुन ना, ले ले ले, सुन एतऽ। क्या डिबा, क्या डिबा? हमरा दू चारि डिब्बा चाही, बुझली? हाँ, ने पैसा लाबऽ। आ पानि नहि फेटिएबो आ कहि दै छियौ। 40 सौ का कते अछि? 40 चौका 160। हाँ, 160 टका लाबऽ। केना देलही? 40 टका लीटर। अच्छा, पानि तऽ नहि ने फेटबही बौआ? चौरचन पबनी के अथी छियै, पानि फेटला तऽ तोरे पाप लगतौ। ई काम कहियो ने करे छै रामलाल। अच्छा। ओरिजिनल व्यापारी, ओरिजिनल। अच्छा, तू दे अभी कि हम अपने बोलै ले? चलि आबिह, ले लो। कखुन? हम तऽ काल्हि दूध नापैत नापैत तबाह रहबै ना। अच्छा, ले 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 ले, भऽ गेलौ कि ना? हाँ, जा, काल्हि 10 बजे लोटा लगा चलि आयो। अच्छा, ठीक छै, मतार के कहि दी है। कहि देबै, जाना तू गेला मूर्ति खत्ता में। चुनालाल बुढ़वा के तऽ ठकि लेलियै। अमित भैया, ई डॉक्टर छै, एकरा लए कनि बेसी माइंड लगबऽ पड़तै। अमित भैया हो, कहाँ ना? के छै मार? भैया। हाँ हाँ, रामलाल झा। हाँ। ओ कन्हर से एलह? केम्हर कहलियै से एलह? की? हाँ हाँ। चौरचन पाबनि करै छ कि ने? करै छियै, देख तू चलि करै एलह छह? टाइमे पर। हाँ। तोरा दूध लैके छ कि ने? दूध लैके? हाँ। हाँ यौ, लैके तऽ छलै। आ रातिमे हम भैंस आनलियै, 10 डिब्बा लगै छै, 10 डिब्बा। हम राति गेल छलियै तोरा घरे, कहाँ देखलियै? हम चलि गेल हवा कोनो भैंसे आनै लए गेलियै, भैंसे आनै लए। मर सहिए कहै छ ने? 10 बजे राति खिना लए के एलियै। हँ। ओ परू अच्छा। छै पारी 10 हाथ लम्बा, एते अणुआर, 10 डिब्बा लगै छै, 10 डिब्बा। देखऽ ने, आइ चौरचन पबनी है आ दूधे ने कतौ मिलल छै। पैसा तू तऽ- लाबऽ ने। तू तऽ टाइमे पर चलि एलह। कै डिब्बा लेबऽ? 4 डिब्बा लैके छै। लाबऽ। 4 पैसा डिब्बा। लाबऽ। धोखा नहि ने देबह? धोखा? हमर हित प्रेम सब एते खाइ ले। आइ तऽ फेर- तलिक रामलाल ककरो धोखा नहि देलकै यऽ। नहि, हमरा तऽ शंका बुझाइ छ। नहि, कोनो शंका करे काम नहि छै। नहि विश्वास, चल परू देख ले घरमे। नहि नहि, आब एते तू कहै छ तब तऽ हेतै। पैसा अरे दिए पड़तै? पैसा दए देबह तऽ ठीक रहतै। नहि ने नहि, बाद मे लिह। नहि। अरे, तेना दूध आनबै तब ने पैसा देबह। तेना नहि हेतै भैया, छोड़ि दह। हम तऽ कहलियै अपन आदमी छै, पूछि लै छियै एक बेर। दूध जे है से आनि लेबै तकर बाद पैसा दै छै ने, पहिलिए एडवांस लए लेबह? चौरचन पाबनि छै हो, कहलखिन हँ, हमरा दुआरि पे तोरा लाइन लगतै आदमी, तोरा लाइन में जब आदमी चिन्हबा नहि ने हेतौ, हेतौ नहि एहन हेतौ। बात छै? तऽ ए ले तऽ आब आ दिए खैर पड़तै ने? चोकर आनऽ पड़ै छै ने भैंस के खिबै लए। दिए पड़तै। लेबऽ ने। क्या टका देबह, क्या टका दै छै डिब्बा? 40 सौ का 4 डिब्बा लेबऽ। हाँ, चारि चारि डिब्बा। 40 सौ का। अमित भैया, तू कनी डॉक्टर छै, हमरा कहियो दवाइयो तवाइ दै छै, कनी डिस्काउंट। कमे लाबऽ। कनि डिस्काउंट कर दीह सुइया, नहि तऽ हरा, बहुते हरा। दुखेबह। 30, 45, 35 टका से लाबऽ। 35 टके से क्या टका भेलै? 35 टके से? 35 तो ही जोड़ा ने, हम ओते पढ़ल लिखल लेती तऽ। 35 टके से भए 30। गेलौ 140 टका। हाँ, लाबऽ। ले तऽ आब लेबे करबह। धोखा लेकिन नहि होबाक चाही, से बात बुझि केहन ले। बात करे जा, तोरा नहीं विश्वास है, चले ने खूटा पर भैंस देख लिया तब देख दे विश्वास। जा तऽ आब से काल्हे बुझेतै आब केना होइ छै। ले ले। कल ले। कल खिना 10 बजे। हाँ। लोटा लगा चल आबिया। हेतै, हम बोतले लए के एबऽ। ले तऽ ले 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 ले। जल्ला। अमित भैया जते तू अपना आपका चलाक बुझे छै ना वैसा 10 बार चलाक रामलाल। रामलाल तऽ दारू के भोज कर टेंशन कथी ले छै, 2 आदमी तऽ गेल। अमित भैया तऽ गेलै, ई तऽ सुरजा के घर छै। सुरजा सुरजा छै रे सुरजा। के छी? अहाँ के- रामलाल छियै? हाँ। हम सूरज के भौजी छियै। ए भौजी। हाँ। गोर लगै छी, गोर लगै छी। नीक रही। के छै भौजी? रामलाल आयल छै। रामलाल भैया। हाँ। एने के मार भोरे भोर भागे से चलि एलियो। कथी ला? 10 डिब्बा या 10 डिब्बा 20 डिब्बा 20 डिब्बा वाला भैंस आनलियै रातिमे। भैंस लाबला? ई तऽ नीक वाला बात भेलै ना। कहलियै कि सुन ने रे सूर्या। हाँ। कहलियै कि चौरचन में आधा भैंस के टको उठि जेतै। ठीक करला लेकिन आ एहि बेर। दूध हो जे छै से प्रचलित भए जेतै। हमर भैंस के दूध पिठारे जकाँ लगतौ, मुँह में जे खेबही हाँ। तते परास छूटे छै। किछु दूध एक किछु और प्रकार कमलावाड़ी सन नहि। पानि तानि ढार के तऽ नहि बेचै छियै ना? वाह, भौजी जकरा कम भैंस लगैत रहै छै से पानि ढारै छै। हमर भैंस बेचबा कि फ्री में देबा से कह ना। अरे फ्री में दूध लेबही? लेबै ना, पाबनि छै काल्हि चौरचन तऽ दूध नहि ला लेबै। पैसा ला ना। दही तही पर हमरा पहिले लग पैसा पैसा माय से कहै पूछै छै। छियै, रुक एतऽ रह, माय से पूछै छियै। आ शुरुए में पैसा लै छियै? एना जे दूध की दऽ भौजी? देबै तब ने अहाँके पाइ देब। कहलखिन हँ, हमरा एहिठिना भौजी 10 गाम के आदमी आबै छै दूध लै से लए। तऽ पबनी के समय है, सब कोई दूध नहीं मांगे बेटा, ये है। कते आदमी 6 डिब्बा कहै छै हमर माय। 6 डिब्बा? हाँ। 40 6 का 40। 40 टके देबा? नहीं ले, छोड़ दे। सुना लेबै, सुना हो, लेबै। पाबनि छै काल्हि तऽ भाव उनटले खाइ छै। अंगना में एलियो कहै लए, उनटले कहै छै 40 टका दे, तोरा तऽ 45 टका देना चाही। 40 टका महग नहि भेला? अच्छा लऽ लिअ ने, अखन पबनी के टाइम में कतऽ भेटत, ई घरे में आयल छै लै लए। लऽ ए, लिअ। देखा देबै एडवांस। अमित भैया 335 टका देलकै चूनालाल बुढ़वा, चूनालाल बुढ़वा एडवांसे टका तऽ देलकै। 6 डिब्बा लेबै तऽ दूध लए के एबै तब ने पैसा लेबै। 40 का 6 का गुना करी तऽ कते छै? 40 के 6 से 6 के? हाँ। हम ओते पढ़ल छियै। 40 कान 40, 40 दुना 80, गड़बड़ा जाइ छै। ला ना एडवांसे ला ना जते छै कनिया। तऽ दऽ दिअ ना। एते तऽ बताबै हेतै ना, हमरो रहि दे कनि मनि पैसा। राखू। नहीं, 25 टका से नहीं दू। तऽ लऽ लियौ। इहो लऽ लिअ। हाँ। आ भेलै 100 टका भेलै, ई भेलै ने तरीका। धोखाधड़ी तऽ नहि करबा ना, हमरा घर पर बहुते मेजबान आयल छै। धोखा? आइ साँझे में दूध दए दिअ, काहे कि दही तही पड़े पड़तै। ना साँझ में नहीं, नहीं लेबही दही, ले टका ले, भोर में हेतौ दूध। तऽ खीरे टा ऋण में तोर दूध से। आ से जे कर, भोर में 10 बजे चलै है लोटा लए कऽ, लेबही तऽ से हाँ, कम। लेबै, लेबै। हाँ, अखन लेबै, पाबनि छै, लेबै। कते भाव खाइ छौ पाबनि में। एहि समय में तऽ पैसा कमाइ छै। बढ़िया दिमाग लगेला एहि बेर 10 लेकिन। बजे लोटा लए कऽ चलि आइया। अच्छा घरे पर रहब ना? अच्छा, हाँ सुन ना। हाँ। चौरचन में भैंस दूध बेच कऽ भैंसो बेच देबै। चौरचने में भैंस बेच देबा? वही बिहान बना। हाँ, हेतै। हेतै, हेतै। 10 बजे। 10 बजे नहीं, 7 बजे। नहीं, 7 बजे तऽ भैंस खीर उठबे। तीर दिन तऽ हमर my. 7 बजे तऽ भैंस उठबे करै छै, कुर्रा अचमन करै छै, दाँत मांजै छै। भैंसो कुर्रा करै छै कि तू अरे करै? तेरी अरे गरे बुझै छै केना रे। बजे देखी ना, भैंसो कुर्रा करै छै। 10 बजे हमर भैंस। अच्छा ले लिअ, दूध दऽ दिअ। हम धोखाधड़ी चलि अयबो नहि भोरे। करबा। हेतै, ले सबर करे छलै गेला। आइ कतऽ उठि कऽ ई रामलाल हमर चलि गेलै? आ पाबनि छियै, ई आइ भोरे उठलै आ उड़लै, कतऽ गेलै आ नहि गेलै? रहितै तऽ अखन पानिओ तानिओ आनि दैतियै, अङ्गना घर नीपै पोछै लए छै। ई हमरा सब दिन केहन देह मारने रहतौ, देह मारने रहतौ आ पर पाबनि रहतौ। उड़ि गेलै आइ भोरे उठि कऽ, कतऽ गेलै नहि गेलै। रामलाल। हाँ। अथी ऐसे दियौ ने तऽ 4 लोटा। कथी देबो 4 लोटा? रामलाल दूध के दिया कहने छलै ने। दूध दे? तब कथी? ए हमरा कोइठना छै भैंस गाय कोइठना छै, देखी तऽ छै कतौ हमरा। काल्हि रामलाल। हे गौ। ओ रामलाल, बढ़िया छियै? हाँ गौ। दूध दिए, एहिमे 4 लोटा दूध दिअ पड़तै। कथी के दूध देबो? हमरा नहि छै भैंस माल। आइ पाबनि छियै ना, तोहर बेटा जाके पैसा से हमरा से हे गौ, ई अपना जे करबै गोसाई के टोप चढ़ेबै से तऽ दूध के हमरा कतौ रति नहि छै। ए 240। लेटो भए गेलै, तो चलि आयल छ काका। हाँ। तोरो लेने छौ बौआ? हाँ, छोड़ दे, जल्दी दे, लेट भेलै हमरा। ओ तऽ ओरियने से मैं सब चीज जल्दी कर, जल्दी। हमरा नहि छै बौआ भैंस एगो, कथी? नहि छै एगो। ए, झूठ बाजै छी, कहै छै नहि नहि गाय छौ, नहि भैंस देखी तऽ, छौ, ओनार देखी तऽ एकटा भैंस। बकरी पशु तऽ हमरा छेबे नहि केलै। कथी नहि छौ? दूध बेच लेलियै? नहि छै भैंसे नहि छै हमरा नहि गाय छौ कुछो ए, नहि छौ कहै छलै लाइन में लगऽ पड़तै ताहि दुआरे पहिले पैसा दऽ आब दे की कहि के करबै पहिले दऽ गौ देलियै म्या गौ म्या ताहि दुआरे अपना हमसब जे धड़फड़ा गोसाई के चढ़ेबै से तऽ छेबे नहि ओ केलै तेरे प्यार ए, की ए, ए, रामलाल ए, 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 पकड़। ए, दूध पहिले ला ऐ चोर दूध ला पहिले बाप रे बा ई तऽ दारू पीने जाओ बाप रे जा टका तू ला लेलही ए, ए, दूध आने ला पहिले सबके टका लऽ लेने छी दूध हमर छोड़ बा एरो दूध ला ना नहि छै हमरा भैंस गौ ए दूध ला हां एकरा गौ म्या गौ बाप, रे, बदमाशी करै छै। सुनै छियौ तोरा गौ हाँ ए काल्हि पैसा लेलही हे दूध के ना रे। भभकै छै पूरा तोर टका एते जे हमरा अंगना मे लोग आइ हां दियौ तोर पायल बजाइ गेलै तोर ऐ, गादुआ ए दुनू मतार बेटा के नौटंकी हम नहि बोलै छी दूध चाही हमरा दूध हमरा। चाहिए मैं गे आइ भेटतै एगो नहि छौ हमरा नहि गाय छौ नहि भैंस आइ छौ पाबनि पैसा ले ले ये पैसा ले ले हां अरे नहि मारही ना रौ दूध ला कतौ से हेतै हमरा आर के दूध चाही दूध से मतलब हम नहीं मारबो रामलाल आइ पाबनि छियै मैया कतऽ से आनबै एगो दूध कथी लए धोखा देली एहन पाबनि सन के दिन ई सब जे पैसा लए लेली आब कतऽ से दूध लाबतै ये तोरा हम ऋण के बनिया के अंगना ए दूध लाना एकरा गरकाबऽ दे पहिले एकरा जे छै से दऽ दऽ ए ई जे छै ओए दूध लाना दूध लाना अरे नहीं समझ ओए करी ना नहीं करिए पैसा ला लेंगे पकड़ खीर केना बनतै क हमर हित पर एतै खीर केना ला ए एकरा तऽ उठा के चल पुलिस थाना में दऽ दे एगो चोर दे गो एगो चोर दे बदमाशी करै छै। हमरा कोई के की जानवारी ना ना हैं? नहीं मारे ए, जाएगा सुन। सबके पैसा ठकि लेलको दूध तऽ चाही ने पबनी के तोरो दिन छै सब ने टका लेने रह 240 रुपया एगो लेने छै। तोरो छह डिब्बा खाने छै पैसा दे ना पैसा दे ना दोसरो का निशान बा डिब्बा के पैसा ए, लौली की कथी उठ, चलू मार दन पैसा ठके बनवा दिमाग बड़ रहै छौ दिमाग बड़ रहै छौ एगो दे दो टका दो नहीं मारी यार आय हमरा दूध भेटते दोसर जगह एगो है पता सर के मुंह देखल हमरा नहीं सर। रौ, रुक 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 एगो ए, मारी ने गो रे एगो नहीं मारे जाई रुक हम कहै छी रुक हम कहै छी आ एकरा मारला से कोनो अथी नहि छै बुझि गेलही बात की दूध दए अपना देबो सबके गो? चाही ने हाँ। सुन, अपना सबके दूध चाही हाँ। एकर माँ के कही कतौ से लौते दूध देतै मारामारी से नहि हेतौ पाबनि आय कतऽ से दूध भेटते खाइ रे वाला काम रे आशा आशी में हम सब रहि गेलियै। एना जे छै से करबै तऽ हेतै विश्वास करके पैसा देलियै ना विश्वासे बना हित प्रेम सब एते खाइ लए सुन कतऽ ना से की देतै कहल कोई कल हम कमला बाड़ी से भैंस आनने छियै पिठारे सनक 20 डिब्बा लागै छै प्याज के तोर पिठार सनक दूध एगो एगो नहीं मारी या, एगो हमने मारी ए, सूरज, सुन ना, सुन ना। हाँ ए सुन हमरा पैसे फिटा करा दे हम जेबै दोसर जगह दूध व्यवस्था करबै हमरा पैसे फिटा कर पैसा हो तऽ पैसा पैसे ला पैसे ला एगो एगो शांत रहना एगो मुड़ी टूटी गेलै की केलियै सबके टका लए कऽ की ए केलियै हमरा उ सुनै के नहि छै हमरा पैसा लाउ दोसरा एहिठाम जा पड़तै दूध लाबै लए आगे हाँ कहीं ने दे देबो पैसा तू टका की केली लान उ टका दए देबै ए सबके हमरा दुआरि पर हाँ, पैसा दिही ने तब ने देतौ। ए हमरा सब पैसे लाना तोर गप नहीं सुनबे लेट भेलै हमरा दूध एगो नहि भेटै बेमारिया छै मर जेतै गो की हाँ जाने मिर्गी उठे जेगो बेमारिया तो छै पैसा किया लेली पैसा किया लेली एगो बेमारिया छै नहि मारी ने गो एकेटा हेलो, बेटा ए, छै सुन गो, सुन एतऽ हमरा सुन, याद आ एतऽ छै। हमरा आरके पैसा चाही बुझलियै दूध हेबे नहि करतै तऽ मारि के कोन फायदा सुन रौ रे सुन पाबनि दिन नहि मारी रे ने, सुन अखन हमरा एगो हमरा माय की कहते हमरा एतेटा बड़का हंडी लागल ये ए, देखियौ सुन, सुन। आस छलै एगो सुन ना। अब हाँ, कते कह ना। जमाना छै एक काम हम जोगाड़ केने छियै दूध के बुझली 10 लीटर दूध के हम अपना लए केने छली लेकिन सब साल करै पकड़ि छियै दियै। हम कहै छै कते ओहिमे से लेबही तऽ 2 लीटर मिलतौ बेसी नहि 6 मिलतौ लीटर के पैसा देने हमरो छियै 4 लीटर बाबा हेतै भऽ जेतै लेकिन आब की करबी कते के ठकली गो और के ठकना छी लेतै। पैसे देने तोर पंचायती नहीं सुनो पैसे दे पैसे दे नहीं मारिए गो बेमारी आज मर जेतै ए, कुछो तऽ बाज तऽ पैसा देबै कि नहि सुन देबै हे सुन गोर लेके कहै छौ हे सबके हमे पैसा दए देबो हम सब तखन दे ना हम दूध लेबै ना सब काल्हि देबो ओहि टका के आब की केलको आ नहि केलको हम पैसा की ले एगो एगो बात, एगो नहि ओहि मारी, दिही ना। नहि मारी, नहि मारी। पैसा ला पैसा ला दारू पिया गेलै गो पैसा ला दारू पिए ला एहिमे पैसा पैसा। ठकने घुरै छै सबके गामे गामे। पैसा पैसा लाज शरम देखो। एगो। हमरा चल गेलै भोरे भोर ठकले, हमरा चल गेलै। देखा, डॉक्टरो बैठ के नहि छोड़लको तोर बेटा तेहन छौ। एगो बकले आ तमे ढाक देखबै छै, नहि देबऽ दूध, नहि देबऽ दूध। की कहै छै नो कहिया सुधराबी? पैसा कहिया देबी से कह। काल्हि दए देबै, आइ पाबनि छै बाबू, गोर लगै छै पैसा सबके। पैसा तोरे दए मुँह देख के दिया। एकरा छोड़ दै छी, नहि तऽ करो। रामलाल के मतारे के छोड़ दे। चल दूध लेबै, लेट भेलै, दूध सटि जेतै। ए, काल्हि पैसा चलि एबाक चाही। बेर बड़ा जाइ चलै छियौ। छै। ले। हँ। एगो दए देबो सबके गो, काल्हि हम दए देबो। अरे की कहली चाचा? चौरचन पावन में मारि लगला, सब खेला पचि गेलो, पूरी बढ़िया से खेबो। भोरे भोर अंगना में जे एते एलै, हमर मोल रहलै कोनो या इज्जत हमर घरमे? हैं, बढ़िया काम करबी तू? ना। ओते टका तू की केलही सबके? बाप रे, मैं आगे होलमान बना देती है गे, होलमान मार लगोगे। तू तऽ भाग गेलो, तोरा अंगना में पकड़ि लेलको, नहि तऽ तोरा ओना जे भेटती तऽ मारि कऽ फेंक देतियौ सबटा, तते रिसायल आयल रहे। आइ पाबनि चौरचन के दिन तू लोकके धोखा देलही जे हमरा भैंस यऽ, भैंस छौ एहिमे लिखल जे हेतौ? कहियो कमा कऽ रख छौ जे लेबही आ लोकके दूध देबही? बजार खसुआ। मारे कनिया जे छै से पैसा बचि गेल छौ गे माय। आओर की केलही? और क पिया गेलो। पिया गेलो? हमरा कुछो तू रह देबी कि नहि घरमे? कि हमरा जिया देबी कि नहि जिया देबी एहि घरमे? जी न, तऽ हम की कहै छौ, नहि जियला। एहन एहन काम तू रामलाल के करै छी? अगर अले। गर्दन हम नहि लेबै तोहर टाका। छोड़ि दे। बज्जर खसा देबै ओहि टाकामे। आब तऽ हमरा सबके टाका दिअ पड़तै, कर्जा उठा कऽ लोकके दिअ पड़तै ने, नहि तऽ मार देतौ, पकड़तौ तऽ हे ई पकड़ के हे ई तोरा मार देतौ लोक दिना, हम नहि रहबौ तऽ। कामे करै के की करबै हम? की जनमले हे छौटी चान बाबा, आइ बड़ा दिन के पाबनि में हमरा बेटा के एलै अगरा, ई कामे करै छै तै नहि बकलेला, हम की करबै? रहै छै, बड़ मारि मार लगौगे।